हेलो हाय सलाम नमस्ते फ्रेंड, अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम इफेक्ट कॉल और इफेक्ट कॉल लऽ के उपस्थित भऽ चुकल छी हम अहीं के फ्रेंड पुष्पा। और तहिनाते हमरा टेक्निकल ओर से साथ दऽ रहल छथि मित्र दिलीप जी। और जरूर साथी अहाँ सब ई कार्यक्रम सप्ताह में देखित आबि रहल छी 3 दिन, ताहिमे आजुक सप्ताह के फर्स्ट दिन रहल अछि फेरसँ फ्राइडे। और फ्राइडे दिन कार्यक्रम में की रही जे अहाँ सबके जानकारी करा रहल छी जे फ्राइडे दिन एकटा सुंदर सन टॉपिक हमसब कार्यक्रम में रखै छी और ओहि टॉपिक पर बातचीत करब कार्यक्रम में। और गीत संगीत जहाँ तक है अहाँ अपना सब साथी सबके याद कऽ सकै छी। ताहिके लेल अहाँके करे पड़तै एकटा काज, तऽ काज तऽ किछो नहि छै, अहाँ स्टूडियो के नंबर लऽ लिअ जे नंबर पर अहाँ सब फोन कऽ के बातचीत हमरा संगे कऽ सकै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी गीत संगीत सब। तऽ 0 41 अहाँके 5 30 6 से 2 पर अहाँ सब फोन कऽ सकै छी और अपना मनपसंद के गीत तऽ नहि कही, लेकिन प्रादिक मित्र जी जे गीत बजेथिन ओ गीत सब अहाँ सुनि के अपना साथी संगी सबके सेहो सुना सकै छी। अखन अहाँके कार्यक्रम के शुरुआत में राखि रहल छी ई गीत, तऽ देख कऽ आनंद लिअ। ओके, ब्यूटीफुल सॉन्ग के बाद फिर से कार्यक्रम में अहाँके स्वागत करे चाहब दर्शकबिन। और अहाँ सब कॉल करो चाहै छी कार्यक्रम में तऽ जरूर कॉल कऽ सकै छी हमरा सबके स्टूडियो के नंबर पर 0 41 5 30 6 से 2 पर अहाँ सब कॉल कऽ के हमरा संगे बातचीत कऽ सकै छी और गीत संगीत अपना साथी सबके डेडिकेट कऽ सकै छी। और जहाँ तक आइ के कार्यक्रम के टॉपिक पहिने जानकारी करा दी जे आइ के कार्यक्रम के टॉपिक रहल अछि दुआ, जेना अपना सब फरियाद कहै छियै। और की छै दुआ और केना के दुआ कयल जाइ छै, केकरा लेल दुआ कयल जाइ छै, कोन टाइम में दुआ कयल जाइ छै, अगर अपन सब अहाँ सब विचार राखऽ चाहै छी तऽ जरूर कॉल करी हमरा सबके नंबर पर। अहाँके जे नंबर स्क्रीन पर सेहो देखाबि रहल अछि ओहि नंबर पर अहाँ सब बातचीत कऽ कऽ एकदमसँ अपन विचार राखि सकै छी कार्यक्रम में। और साथ ही एकटा इहो बात कहि दी जे ई कार्यक्रम अहाँ सब सप्ताह के 3 दिन देख सकै छी अपन टेलीविजन के मार्फत, जाहिमे अहाँके फ्राइडे और तेना सैटरडे और संडे हमसब लऽ के अबै छी 5 से 6 बजे धरि। और कार्यक्रम में शुभकामना आदान प्रदान सेहो कऽ सकै छी। और तेना कहबै तऽ अहाँ सब फन्नी मस्ती एकदमसँ कार्यक्रम में कऽ सकै छी। ओना एखन तक कोनो कॉलर नहि आयल छथि, तऽ चलिए फेरसँ अहाँ सबके लऽ चलै छी इफेक्ट कॉल में सुन्दर सन गीत दिस। और गीत संगीत अहाँ सबके देखा के मनोरंजन प्राप्त करेबेटा करब, अहाँ सब ट्राई करैत रहू, कॉल कॉल लगबेटा करतै। तऽ फेरसँ चलै छी गीत दिस। ओके, एन्जॉय करू एहि गीतसँ। कैसा एक्स है गीत के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और फैक्ट कॉल में साथ ही अहाँ सब फोन कऽ कऽ और देबऽ चाहै छी अपन साथ, एकदम फुल्ली साथ दऽ सकै छी अहाँ सब कॉल कऽ कऽ जे 0 41 5 30 6 से 2 नंबर रहलै हमरा सबके स्टूडियो के नंबर, अहाँ स्क्रीन पर सेहो देखित हेबै। और फैक्ट कॉल में अहाँ सबके शुभकामना संदेश कोनो तऽ सेहो दऽ सकै छी साथी सब। और फैक्ट कॉल में अहाँ सब फुल्ली मस्ती कऽ सकै छी, गीत संगीत अपना साथी सबके डेडिकेट कऽ कऽ एकदमसँ झुमा सकै छी। और कभी तऽ जनकपुर में अखन जाड़ बहुत बढ़ि गेल छै, जाड़ में केना की भऽ रहल छै साथी सबके सेहो एकदमसँ बातचीत कऽ कऽ अहाँ सब एन्जॉय कऽ सकै छी। तऽ ओके गाइज, अहाँ सब जे एन्जॉय करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ जरूर हमरा सबके सपोर्ट करी कार्यक्रम में कॉल कऽ कऽ, कॉल कऽ के अहाँ सब सपोर्ट करबै तऽ एकदमसँ हमसब अहूँ सब संगे बातचीत करबेटा करबै। और कार्यक्रम अहाँ सब देखित आबि रहल छी सप्ताह के 3 दिन और 3 दिन फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार अहाँ सब फैक्ट कॉल देखित आबि रहल छी। और ताहिमे आइ अहाँ सबके फ्राइडे रहल अछि, फ्राइडे के दिन हमसब कार्यक्रम में सुन्दर सन टॉपिक रखले छी और बहुत नीक टॉपिक छै जे टॉपिक पर अहाँ सब अपन बातचीत कऽ सकै छी। अहाँके टॉपिक छै आइ के दुआ और दुआ पर अहाँ सब अपन बात विचार राखि सकै छी। अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चले हुनका स्वागत करी। जी नमस्ते। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो नमस्ते। नमस्कार। नमस्कार, कतऽ से की बाजि रहल छी? हम बाजि छी मुजलिया से दिलीप। दिलीप, ओके दिलीप जी, दिलीप जी। हाँ हाँ कहू ना, की छै हाल खबर? हाँ हमर तऽ बहुत जाड़ की कहू हाल खबर, जे जाड़ में हाल खबर अहाँ के बहुत जाड़ है, अहीं के जाड़ है के मतलब सबके जाड़ है। हीट मतलब हीट नहीं आ रहा, जाड़ है। ओके ओके दिलीप जी, किस खबर पूरा खराब है? हाल खबर बड़ खराब छै, यानी बड़ जाड़ छै ताहि के लेल बड़ खराब छै ने? जाड़ कारण से। हाँ, आगे नहीं तपै छियै? आगे हाँ की कहू, आगे ताप हाथ जरि गेल, आगे की तापू? नहीं तऽ आगे तपे, आगे तपै छी तऽ बचा के तापे चाही ने हाथ के। आगे तपै छलै की एगो न्यूज सुनली ना टीवी पर कि मतलब सफारी में जरि के 2 आदमी मरि गेलै, आगे बंद कर देली। ओना नहीं होय, अपन केयर कऽ के तापऽ पड़ी ने। कितना केयर करै छै तऽ नसीब के जाने। अहाँ एना करब, काम धंधा नहीं रहते तो सिरके तर में घुसियाल रहब, आगे नहीं तापब। उहे एक्यूरेट उहे करते अहाँ जे कहलिन से करते, कोनो काम उहे घुसियाल रहै छै। ओके ओके दिलीप जी, नाश्ता पानी हो गेलै? हाँ नाश्ता जस्ट कैलियै अभी, बाहर गेल छली क कैलियै। आइ के टॉपिक बुझल अछि कार्यक्रम के? हां कार्यक्रम नहीं बुझल, कहि दो एक बार। कहि दू? आइ के टॉपिक रहल अछि दुआ, जेना अपना सब दुआ दुआ फरियाद कहै छी ने, किनको किनको लेल दुआ मंगले छी कि नहीं जिंदगी में? अभी तक तो नहीं, मोहन अभी तक कोनो अथी नहीं आयल, सिचुएशन नहीं आयल दुआ मांगे के। भगवानो से नहीं मंगे छियै? हां भगवानो से नहीं मंगले छियै किनको साथी उथी के लेल? भगवान से भगवान से की दुआ मने अभी तक नहीं चोन काम केले, ओहन कामे नहीं केले छियै। हां दुआ मांगे वाला सिचुएशन नहीं आयल अखन। मतलब हमरा लागि रहल अछि जेना अहाँ मतलब बहुते हैप्पी में रहली होइत और अहाँ के जिंदगी में अखन तक ले कोनो समस्या अगर नहीं आयल होइत। मतलब वहन एते मतलब समस्या सब रंग के होय, लेकिन वहन समस्या जे मतलब हां दुआ मांगे पड़े वहन समस्या नहीं आयल। ओके एग्जाम में दुआ नहीं मंगले छियै? एग्जाम में आय एग्जाम में नहीं नहीं एग्जाम में दुआ नहीं मंगले। या दिलीप जी झूठ नहीं बाजू ने, याद करियो तो भगवान से दुआ तो मंगले होबे पक्का। दुआ ओकरा दुआ कहल जाइ छै, मतलब कहै छी कि है मतलब हेल्प के लागि जेकर जगह दुआ कहल जाइ छै, त ओहन काम केले छै। वएह त दुआ किए नहीं केले होते से कहियो त बच्चो दुआ करे। हां त ओहन काम केले छै। त वएह काम हम पूछ रहल छी अहाँके, ओहन काम केले छै। त एकटा ई बात कहू जे दुआ नेगेटिव करे चाही कि पॉजिटिव करे चाही? दुआ नेगेटिव अहाँ के नहि कहै छै, डिपेंड अहाँ पर, अहाँ नेगेटिव कोन चीज कहै छै, पॉजिटिव कोन चीज कहै छै। अब अहाँ के तरफ से कोन नेगेटिव कोन चीज, हमरा तऽ दोसर बात होइ छै, तो वो अहाँ के डिपेंड पर टॉपिक पर अहाँ केहन चीज नेगेटिव कहै छै बात। ओके ओके ओना कथि कहै छै दिलीप जी, ई कहू जे गीत बस्ती कार्यक्रम में जी, गीत बस्ती कार्यक्रम में तै में किनका सबके याद करबै? हां सबसे पहिले अहाँ के याद करब, ठीक है? ओके thank you. नहीं याद करब तै के लेल thank you. सबसे पहिले अपने आप के दिलीप के, ठीक है? मतलब हम दिलीप जी अपने आप के याद करब, ठीक है? हां कहलू। आ ओहे जे मतलब देख देख के सुन रहल है, देख रहल है अहाँ के प्रोग्राम, जे हमर बात सुन रहल देख रहल तकरा सबके, ठीक है? ओके और लास्ट में अहाँ के स्पेशली। ओके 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 धन्यवाद। ई छलखिन दिलीप जी और साथे एकदम नीक से बातचीत कऽ के गेलखिन। और अहूँ सब एनाहिते बातचीत करऽ चाहै छी कार्यक्रम में तऽ करी बातचीत। अखन फेर से कोनो कॉलर छथि, डिस्कनेक्ट भऽ गेल छै, कोनो बात नहि। साथे अहाँ सब फोन लगेबे टा करू, फोन लगबे टा करते हमरा सबके फोन लाइन खुला रहल अछि 0 41 5 30 602। जी हेलो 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 जी नमस्ते। हाँ हेलो। हाँ नमस्ते। नमस्ते। अहाँ अपना टीवी के साउंड बंद कर दियौ ना, नहीं तो म्यूट कर दियौ। ओके साथी ओना स्माइल दऽ के हमरा चलि गेलखिन। साथी अहाँ सब अबै छी तऽ प्लीज अपना टीवी के साउंड म्यूट कऽ के आउ, आ नहीं तऽ टीवी बंद कऽ के आउ, किला तऽ कार्यक्रम में डिस्टर्ब होइए, अहूँ सबके बातचीत नहीं होय तऽ हमरो बातचीत अहाँ सबसे निमन से नहीं हो पायत। तऽ जरूर अहाँ सब फोन करै छी तऽ एकदमसँ टीवी के म्यूट कऽ के। अखन ओना फेरसँ बेर भऽ चुकल अछि गीत संगीत दिस जाइके, तऽ चली फेरसँ अहाँ सबके सेवामे राखि रहल छी। ई बहुत ही सुन्दर गीत रहल अछि, तऽ देख कऽ एकदमसँ आनन्द लिअ। Welcome back. Short commercial break और ब्रेक के साथ अहाँ सबके स्वागत इस कार्यक्रम फैक्ट कॉल में। और अहाँ सब हमरा सबके फोन करके साथ देबै चाहै छी, जरूर अहाँ सब कॉल करी स्टूडियो के नंबर पर, जे नंबर हमरा सबके स्क्रीन पर दऽ रहल अछि 0 41 5 30 602। और कार्यक्रम में अहाँ सब बातचीत कर सकै छी। तऽ अखन फेरसँ कोनो साथी छथि फोन लाइन पर। जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? महेंद्र नगर से। महेंद्र नगर से। अपने के शुभ नाम बता दियौ। सोनी थापा। सोनी थापा, के छै हाल खबर? ठीके छै। ओके सोनी जी, हजुर। अहाँके वॉइस बहुते नीक है। हो र, thank you. हो र, साँच्चीकै हो। सोनी जी ई कहू जे कार्यक्रम के टॉपिक बुझल है? हजुर। तऽ दुआ रहल छी नै आइ के टॉपिक? हजुर। अपने की कर रहल छी दुआ पर? केहन दुआ करे चाही, किनका लेल दुआ मांगे चाही, नहीं केहन समय पर दुआ मांगे चाही? दुआ भन्नाले मेरो हस्बेन्ड बाहिर हुनुहुन्छ कि। हजुर। उहाँको लागि दुआ मागिदिनु होला, उहाँले मनमा जे सोचेको छ त्यो पुरा हुन सकोस् हैन। हामीले त प्रे गर्ने नै छौँ हैन, बाहिर हुनुहुन्छ उहाँको सबै थोक पुरा होस्। तपाईले चाहिँ कस्तो दुआ माग्नुहुन्छ? एज अ फ्रेन्डको लागि कस्तो दुआ मागिदिनु पर्छ हैन? नेगेटिभ पोजिटिभ हुन्छ नि, कहिले दुआ माग्नु भएको छ? दुआ छैन त्यस्तो के पनि, कहिले पनि छैन। मेरो साथीहरू सबै राम्रै होस्। तपाईलाई हैन कहिले पनि लाइफमा यस्तो प्रब्लम आएको छैन जुन हुन्छ नि, हे भगवान मलाई ठिक गरिदिनुस् हैन, यस्तो हुन्छ नि? ए त्यस्तो केही पनि छैन, म खुसी नै छु। वाउ, कति राम्रो हैन। ठिकै छ। अनि यो भन्नु, खाजा खानुभयो? खाजा अँ अघि खाएको। एक्लै एक्लै है? अँ एक्लै एक्लै, फुच्ची छ सानो। ओके, कार्यक्रम हेर्दै हुनुहुन्छ? हजुर। कस्तो लाग्दैछ कार्यक्रम? कार्यक्रम राम्रै छ, राम्रै लागिरहेछ। अब भन्नु, हाम्रो साथीले गीत बजाउनुहुन्छ, त्यो गीत हैन डेडिकेट गरिहाल्नु फ्रेन्ड्सहरुको नाम। ए पहिलो सुरुमा मेरो हस्बेन्डलाई, त्यसपछि बाँकी मेरो सब फ्रेन्डलाई। ओके, फोन के लिए लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही अहाँ सबके इहो जानकारी करा दी जे कार्यक्रम में बंदेज नहीं छै, जे नेपाली में बात नहीं कऽ सकै छी, हिंदी में बात नहीं कऽ सकै छी, भोजपुरी में बात नहीं कऽ सकै छी। अहाँ सबके जे भाषा में बोले अभी ओहि भाषा में अहाँ सब बात कऽ सकै छी और कार्यक्रम में हमरा साथ दऽ सकै छी। अखन फेरसँ कोन? हेलो हेलो जी, अपन अहाँ टीवी के आवाज प्लीज म्यूट कऽ दियौ तऽ। हेलो। हाँ, हम अहाँके बात सुनि रहल छी। हेलो जी, नमस्ते। हेलो। हाँ हाँ नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छियै? लोहना से। लोहना से। अपने के शुभ नाम कहि दियौ। ज्योति शर्मा। ज्योति शर्मा जी, ज्योति शर्मा जी के की छै हाल खबर? जी बहुते बढ़िया। बहुते बढ़िया। जाड़ लगी कि नहीं लगी है? बहुते जाड़ है। बहुते जाड़ है। आगि तापि रहल छियै? जी। हाँ ज्योति जी, ई कहू जे की सब करै छी अपने? जी नहीं कुछो। नहीं कुछो? पढ़ाइयो लिखाई करै छी कि केना दोसर काज? ज्योति जी, हाँ हम पुछलहुँ अहाँके जे पढ़ाई लिखाई करै छी कि घर के काज? घर के काम करै छी। ओके, अहाँ घर के काज करै छियै, यानी शादी भऽ चुकल अछि अहाँके? जी जी, शादी भऽ गेल। ओके, हाँ ई कहू ज्योति जी, कार्यक्रम के टॉपिक बुझल अइ? जी नहीं बुझल। हम सब आई कार्यक्रम में टॉपिक अहाँके रखले छी दुआ, यानी ओहो डिस्कनेक्ट भऽ चुकल छथि हमर साथी, शायद टॉपिके सुनिके भागि गेलखिन हँ कि पता नहीं, और शायद बैलेंस खत्म भऽ गेलै कि, कोनो बात नहीं। साथी अहाँ सब फोन कऽ सकै छी हमरा सबके स्टूडियो के नंबर पर 041 5 30 602 पर। अखन फेरसँ कोनो मित्र छथि, चलिए उनका स्वागत करी। नमस्ते। नमस्ते। ओ प्लीज साथी, एकटा बात अहाँ सबके कहिते आबि रहल छी, प्लीज हम रिक्वेस्ट करै छी जे अहाँ सब टीवी के साउंड प्लीज हमरा हमरे आवाज नहीं सुनाउ, अहाँ सब म्यूट कऽ के तकर बाद फोन करू। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। जी नमस्ते। नमस्ते जी, कार्यक्रम में स्वागत अछि। धन्यवाद। अपने के शुभ नाम? हमर नाम भेल विश्वजीत झा। विश्वजीत जी, कतऽ से बाजि रहल छियै? हम जनकपुर से आयल, मुरली चौक से। मुरली चौक से। ई कहू विश्वजीत जी के की छै हाल खबर? एकदम ठीक। ठंडा छै। ठंडा तऽ सबके लागि रहल ने जी। शायद अहाँ से कार्यक्रम में हमरा फर्स्ट चोटी बात भऽ रहल है, इफेक्ट कॉल। एकदम से, एकदम से। हम नहीं रहै छी, हम बाहर रहै छी, ताहि लऽ कऽ फर्स्ट टाइम भऽ रहल है। ओके विश्वजीत जी। जी जी, ई कहू जे की सब करै छी अपने? हम कार्यरत छी। कार्यरत नेपाल सरकार के जागिर। ओके, बहुते नीक। चलू गवर्नमेंट जॉब अपने करै छी। और ई कहियो विश्वजीत जी जे आइ के कार्यक्रम के जे टॉपिक रहल अछि, ओ टॉपिक बुझल अइ? जी, दुआ। दुआ तऽ फरियाद, यानी फरियाद वे प्रे नहीं? जी जी। अपने की रखबै एहि शब्द पर विचार? देखियौ, दुआ करनाइ एगो बहुत नीक बात भेलै। सबके लेल अहाँ दुआ कऽ सकै छी। अहाँ अपना भाई, स्वयं, अगल बगल पड़ोसी के, चाहे किनको लेल अहाँ दुआ कऽ सकै छी। भगवान सब मानऽ के लेल किछु ने किछु तऽ सबके लेल मांगि सकै छी ने। जी जी। यानी किनको दुख सुख पड़ै छै ने, जेना दुख पड़ै छै तऽ नहि कहै छी भगवान ठीक कऽ देबै, मतलब दोसर कोई के लेल दुआ मांग सकै छी आ दुआ एहन मांगी जे किनको नीक भऽ जाय जी, दुआ लागि जाय। ओके विश्वजीत जी, जी ई कहू गीत आब जे देखैथिन ओहि गीत में किनका सबके याद कर रहल छियै, नाम लऽ लू साथी सबके। एक तऽ सबसँ प्रथम अहाँके धन्यवाद। अहाँके हमर नामे नहि याद है, अहाँके नाम जानकारी नहीं, सॉरी। हमर नाम पुष्पा। ए पुष्पा, सबसँ पहिने अहाँके धन्यवाद। तकर बाद हमर जे टेक्निकल सपोर्ट में छथिन हुनका, अहाँके पूरा टीम के। ओके। आ हमर साथी में भऽ गेल, मतलब हमरा सुनऽ वाला सहित हमर अपन जे कनिया छथि हुनका स्पेशली। ओके विश्वजीत जी, अहाँ कॉल केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और ई छलखिन विश्वजीत जी, साथी अहूँ सब कॉल करय चाहै छी, हमरा सबके साथ देबऽ चाहै छी तऽ एकदमसँ सपोर्ट कऽ सकै छी। और फेरसँ केओ साथी सपोर्टमे आबि गेल छथि हमरा करैके लेल बातचीत, तऽ चलू हुनका स्वागत करी। जी नमस्ते। हेलो हेलो, अब फोन लगा के शायद बैकग्राउंड में व्यस्त छथिन वो। चलिए गीत दिस चलै छी फेरसँ, और फेरसँ अहाँ सब संगे बातचीत होबेटा करतै और एहि गीत के बाद। तऽ चलिए अहाँ सबके सेवामे फेरसँ गीत संगीत राखि रहल छी, फुल एन्जॉय करी, ताहिके बाद फेरसँ आबि रहल छी हम। लास्ट शॉर्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और फैक्ट कॉल साथ ही अपने सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत, और अपन टेलीविजन में अहूँ सब जुड़ऽ चाहै छी तऽ जरूर कॉल करी। अखन फेरसँ कोनो मित्र चाहत, चलिए उनका स्वागत करी। जी नमस्ते। हेलो नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? टीवी सेट के प्लीज म्यूट कऽ दियौ। तऽ देखलियै, कहै छी टीवी सेट के म्यूट करे लागी आवाज, तऽ अपने फोन काटि के चलि गेलखिन। कोनो बात नहीं, साथ यहाँ सब कॉल करे चाहै छी तऽ जरूर फोन कर सकै छी। आ फेरसँ कोनो मित्र जुड़ि सकल छथि हमरा सबके संगे। जी नमस्ते। नमस्ते। हेलो नमस्ते। हेलो हजुर, अहाँके नाम कहियौ की छै और कहाँ से बाजि रहल छी? हमर नाम नीलू झा छै, हम जनकपुर भानु चौक से बाजि रहल छी। ओके नीलू जी, की छै हाल खबर? ठीक छै। आ की सब भऽ रहल छै नीलू जी? जाड़ के मौसम छै। जाड़ के मौसम में जस एते चिसो भऽ गेल छै, गारो छै, तऽ आगि तापि कऽ सिरक तरमे चिया खा कऽ जस्ट ओनाहिते टाइम बिताबै छियै। नीलू जी हजुर, सिरक के तरमे आगि तापि लेलियै? नहीं नहीं, आगि तापै छी, फेर सिरक तरमे घुसै छी, फेर निकलै छी, फेर तापै छी, फेर घुसै छी, मतलब फुल्ली एंजॉय में जा रहल छै। नहीं अभी कामे ओतबे छेबे करै सब कोई के, नहीं मतलब आदमी के काम कामो छै तऽ छुट्टी लऽ ली जाड़ के चलते। नहीं नहीं, काम छै से नहीं, काम रहै छै तऽ एक्चुअली निकलहे पड़ै छै। बस हमर छुट्टी आ ठंडा दुनू एकदम कॉम्बिनेशन मजा के मिले ओ ना। नीलू जी अपने की करै छी तऽ? ए हम स्टाफ नर्स फाइनल ईयर में पढ़ै छी एक्चुअली। ओके, यानी अपने स्टाफ नर्स फाइनल ईयर स्टूडेंटे भेली ना? ओके नीलू जी हजुर, ई कहू जे कार्यक्रम के टॉपिक बुझल है? टॉपिक जस्ट हम टीवी ऑन के लिया तो हम देख सुना नहीं सकलियै, तो can you? Okay okay, हम कहि दै छी अहाँके, हमरा कहि मतलब कहि के तऽ कामे छै हमर। नहि नीलू जी ई कहू जे अहाँके हम टॉपिक जानकारी करा रहल छी, अहाँ अपन विचार कहबै। आ जे टॉपिक रहलै से कार्यक्रम के दुआ फरियाद यानी प्रे। हजुर हाँ, टॉपिक दुआ रहलै से बुझलियै अपने टॉपिक? हाँ हाँ बुझा गेल। अब के बारे में हम पॉजिटिव पॉइंट कहिए। ओके ओके, हाँ मतलब केहन दुआ मांगे चाही, किनका लेल दुआ कयल जाइ छै, कभी दुआ कयल जाइ छै, किछु बता सकै छियै? हाँ एक्चुअली मतलब दुआ एहन आदमी के लेल करक चाही जो आदमी पॉजिटिवली ओ आदमी जे राइट रहै, आ एहन दुआ करी। कोनो ई दुआ नहि छै जे आदमी बड़के दुआ केलासँ फुलफिल होइ छै, जस्ट शॉर्ट नॉर्मली कोनो भी एहन दुआ करी जे ओ दुआ लागि जाय या फिर पूरा भऽ जाय कहि कऽ। ओके, शॉर्ट नॉर्मली में केहन दुआ होई त नीलू जी के जानकारी है? जेना एटलीस्ट लोक कहैत रहै छै ने जे ए हमरा एते बड़का चाही, लोक कते लोक स्पेशली अपना लागि मानै छै, लेकिन अपना लागि जे मांगे छै तो सेल्फिश भेलै ने। अपना लागि नहि मांग, एक्चुअली दोसर कोनो गरीब आदमी के लेल या फिर कोनो भी एहन आदमी के लेल जेकरा ओहिके एकदम कमी छै, ओहन आदमी के लेल मांगक चाही, तहन शायद आदमी के सेटिस्फाई होइ छै जे हाँ हम किछु नीक केलियै। ओके, मतलब अपना सेटिस्फाई के लेल किनको लेल दुआ मांगली अगर पूरा भ गेलै त अपना आप में बहुत खुशी हुई। हाँ, ओ बहुते बड़का हैप्पी मिलै छै अपना आप में। ओके नीलू जी, अहाँ के साथ ओहन कहियो भेल छै? हाँ, मांगने छियै अपना फ्रेंड सबके लेल जेकरा सबके काम चाही तऽ आ फुलफिलो भेल छै, ताहि पर हम मांगैत रहै छियै। ताहि पर अहाँ ई बातो कहलियै ने? हाँ, नीलू जी गीत बजतै, यानी गीत अहाँके देखेबे करब हमसब, किनका सबके याद कर रहल छियै? स्पेशली किनका सबके तऽ हमर एतऽ हमर सिस्टर बैसल छै प्रियंका, एक्चुअली हमर भाभी छथिन बैसल रूबी, हुनका आर जे हमरा नामसँ चिन्है छै नोन पर्सन अननोन पर्सन सब कोई के। ओके नीलू जी, फोन के लिए ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहाँके एनाहिते फोन करैत रहब कार्यक्रम में। अखन अहाँ सब कार्यक्रम अहाँ सब देख रहल छी फैक्ट कॉल जे जानकारी करा दी, और अहाँ सबके साथे हम छी और अहूँ सब साथ देवे चाहै छी तऽ जरूर कॉल करी आ कोनो शुभकामना संदेश अगर है तो वो दऽ सकै छी कार्यक्रम में। अखन फेरसँ कोनो मित्र छथि जी। हेलो हेलो हेलो, साथी शायद फोन लगा के बैकग्राउंड में बिजी छथिन, एना नहीं करब। फोन लगबै छी बहुत मेहनत से फोन लगी है तऽ फोन लगा के बातचीत करी। अखन फेर से कोनो मित्र छथि जुड़ल फोन लाइन अंगे जी। हेलो हेलो जी, कार्यक्रम में स्वागत है। हाँ, कतऽ हरा जाइ छी मतलब फोन लगा के? कतौ नहीं, अतही छलियै। ई कहू जे अपने के शुभ नाम की रहल है? सुधा विमल। सुधा विमल, सुधा जी। हाँ, की छै हाल खबर? ठीक छै। ठीक छै, खाना खा लेली? हाँ खा लेली। अखनी खाना थोड़े लोग खाई, हम अहाँके ओनाहिते पुछली, नाश्ता खाई अखनी? हाँ हाँ, नाश्ता खा लेली। ओके, नाश्ता खा लेली। और ई कहू सुधा जी जे कार्यक्रम में टॉपिक राखल अछि दुआ, दुआ पर की कहि रहल छी अपने? जी कथी कहलियै? दुआ, दुआ शब्द राखल छी कार्यक्रम में अहाँके, तऽ ओहि दुआ टॉपिक पर किछु कहे के छै। अहाँ ई कहू सबसे पहिने अहाँ कते क्लास में पढ़ै छी? 11 में। 11 में। तऽ किनको लेल दुआ मंगले छियै साथी सबके लेल, जे साथी सबके भऽ जाइ ने कभी काल नहि नीक समय पड़ि जाइ है तऽ कहै छियै हे भगवान? मंगले छियै। मंगले छियै? हाँ, तऽ ओहिने दुआ पर हम अहाँके किछु कहि रहल छी कहे के लेल, की कहे चाहबै अपने दुआ पर? हाँ नहीं। सुधा जी ई कहू जे एग्जाम एग्जाम जे अभी ने भगवान से कोनो दुआ मंगले छी जे हे भगवान हमर एग्जाम निमन भऽ जाए, हम पास भऽ जाए? नहीं नहीं नहीं। ओके, अहाँ मतलब अपने से पढ़ के अपने से एग्जाम दऽ दै छी ने, भगवान के कोनो नो घूस। आब गीत बस्ती कार्यक्रम में किनका सबके याद करबै से कहू। गीत में सबसे पहले डैडी के आ दीदी के भगले आ मम्मी के, मुकेश जीजा अभी नाजू के। ओके, फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलखिन सुधा जी। ओके, अहूँ के कहलखिन। ओके, अहाँके धन्यवाद। और साथ ही अहूँ सब जुड़ऽ चाहै छी तऽ हम कार्यक्रम के लास्ट लास्ट this चलि रहल छी और फोन करके अहाँ साथ देबै चाहै छी तऽ जरूर कॉल करी हमरा सबके श्री के नंबर पर 0 41 5 30 6 2। तऽ फेर से मित्र छथि जी। नमस्ते। नमस्ते। हेलो। फेर से बैकग्राउंड में हमरा आवाज़ सुनी छली हम। आ सब please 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 TV के आवाज़ म्यूट करके कॉल करू। हेलो, डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट, फेर से डिस्कनेक्ट भऽ चुकल छै। फेर से कोनो मित्र छथि जी। नमस्ते। हेलो नमस्ते। हाँ, कार्यक्रम में स्वागत अछि। नमस्ते। नमस्ते, अपने कतऽ से के बाजि रहल छी? जी हम मोरी से संदीप कुमार मंडल बोलै छी। संदीप कुमार मंडल जी। जी की छै संदीप जी के हाल खबर? एकदम झकास है। झकास भने तो बवाल ने? हाँ बवाल, एहने झकास बवाल रहू चाही। संदीप जी कहू जे कते ठंडा लागि रहल है अहाँ के वन, मतलब अहाँ के एरिया में? अहाँ के हमरा एरिया में तो खासे जाड़ तो बहुते बढ़ल छै। जनकपुर तिर त कनी कमल लगे छै। आ गांव एरिया में तो बुझले है कि जाड़ बेसी होय है। जनकपुर तिर त कम लगे छै, जनकपुर में खाली घरे पर घर छै ने? हां, घरे पर धर दे, पॉपुलेशन भी ज्यादा रहै छै ने जनकपुर में। और गांव में गाछी वृक्ष छै, खेत भ गेलै, पोखरी भ गेलै, खुला एरिया रहै छै, ताहि के लेल गांव में ज्यादा जाड़ लगे। जी एकदम। संदीप जी जी, नाश्ता पानी भ गेलै? हां, जस्ते अभी उठबे केलियै। कार्यक्रम देख रहल छी कि अखने देख लिअ? नहीं नहीं, अभी देख रहल छली, बहुत काल से नाश्ता खाइ छली, टीवी देखे छली, सिरक दर में नाश्ता खाइ छली। इफेक्ट तब अहाँ के फोन लगेलियै। इफेक्ट कॉल केहन लगैया त कार्यक्रम? एकदम निमन लगैया। ई कहू संदीप जी जे आइ टॉपिक रहल अछि दुआ, दुआ पर अपने की कहि रहल छी अपना साथी सबके? दुआ के टॉपिक पर? हाँ, एक्चुअली में दुआ मतलब एहन गोरा के लिए मांगक चाही कि मतलब बहुते दुख में रहे छै, ओकरा क्यों नहीं रहे छै देखऽ वाला। ठीक, दुआ एक्चुअली में ओहन आदमी के लागि मांगल जाइ छै कि ओकर जिंदगी निमन से चले, ओकरा केओ सहयोग करे। जी जी, तेहन आदमी के लागि दुआ मांगल जाइ छै। मतलब असहाय जे कही ने किनको हुनका केओ हेल्प करे वाला नहीं रहे है ने। जी, एहन जार में मतलब कते के एहन होते कि मतलब कपड़ा नहीं रहे छै, रोड पर मतलब बच्चा सब रहे छै, है ना? बहुत समस्या छै। ओहि बच्चा सब के लागि दुआ मांग चाही, दुआ मांगे चाहिए। और संगे दुए मांगला से नहीं होती, नहीं हेल्पो करे पड़ले ने। हेल्पो करे चाहिए, अपने जाके मतलब हेल्प करे चाहिए। सर संस्था सब बहुते ही जनकपुर में। हां हां, अपन मतलब जते कार्यकारी ओये दिखाबक चाही ने। हां संदीप जी, ओना संघ संस्था सब त हेल्प कर रहल छै, विभिन्न आगे दिन प्रतिदिन कमर सब बटलखिन ने। और जे जी तो देखबो के लिए बहुत संस्था सब के देखलिए, मतलब खूम केलकै। हां हां, संदीप जी ई कहू कार्यक्रम के अब लास्ट गीत बजते ओमे किनका सब याद कर चाहबे? जी, ओहिमे हम अपन साथी धनेश्वर शाह के, अभी हम मम्मी टीवी देख रहल छी, अपना मम्मी के, ओके, हमर भांजी गंगा के, हमर भांजा जगदीश के, जी जी, और हमर साथी अविनाश, श्रुति, और अभी टीवी देखा वाला नहीं देखा वाला संपूर्ण साथी सबके। ओके, फोन और हमार नाम से चिन्ह वाला नहीं चिन्ह वाला सब पूर्ण साथी। ओके ओके, फोन के लेल बहुत बहुत धन्यवाद छलखिन संदीप जी। और साथ ही हम कार्यक्रम के लास्ट this चलि आयल छी, तऽ आब कार्यक्रम से जाय के विदा भऽ गेल छै, लेकिन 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 कनिके बात करब। आब लास्ट कॉलर फेर से छथि, हुनका से बातचीत कऽ ली। जी नमस्ते। हेलो। हेलो नमस्ते। हजुर नमस्कार। कतऽ से के बाजि रहल छी? म धारापानीबाट रुपेश। धारापानीबाट रुपेश जी, के छ हाल खबर? ठिकै छ। अनि हजुरलाई? हजुरको मेरो पनि ठिकै छ। रुपेश भन्नुभयो हैन? रुपेश भन्नुभयो हैन? हजुर हजुर। ओके रुपेश जी, खाजा खानुभयो? हजुर खाइसके। अनि हजुरले नि? मैले नि खाइसके। ए अनि जाडो कतिको भइराखेको छ त? जाडो त भइराखेको छ नि, सबैलाई त्यस्तै हो। हजुर हजुर, हैन? यो भन्नु कार्यक्रमको टपिक बुझ्या छ? हजुर के होला र? आजको टपिक छ दुआ। हजुर दुआ। हजुर हजुर हजुर। अनि दुआमा के भन्नुहुन्छ हैन? कसको लागि दुआ मागिन्छ, कस्तो फ्रेन्डको लागि दुआ मागिन्छ, कुन टाइममा दुआ गरिन्छ, केही भन्न सक्नुहुन्छ? हजुर म ड्याडीको लागि दुआ माग्न चाहन्छु। कतारमा बस्नु भएको छ ड्याडी, राम्रै होस् भन्ने दुआ माग्न चाहन्छु भगवानसँग। ओके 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 ओके, अब लास्ट गीत बज्छ हैन? हजुर हजुर। साथीहरुलाई डेडिकेट गरिहाल्नु फटाफट। हजुर मेरो बेस्ट फ्रेन्डलाई हो, अनि मेरो ड्याड मम अनि बहिनीलाई लगायत मेरो सबै फ्रेन्डहरुलाई अनि हजुरलाई पनि। ओके thank you, phone के लेल बहुत बहुत धन्यवाद साथी। अब हमरा कार्यक्रम से जाय के बेर भ चुकल अछि, केला त फेर से जायब तहने काल्हि फेर से अहाँके 5 से 6 बजे धरि आयब। और आज कार्यक्रम में जतेक साथी सब कॉल करके हमरा सपोर्ट केलहुँ तकरा सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी फोन ट्राई कैलहुँ तिनको सबके बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम पर जते साथी सब आई टॉपिक पर बात विचार के लिए उनको सबके एकदम से दिल से धन्यवाद। और साथ ही कार्यक्रम में ई गीत अहाँ सबके लेल छोड़ैत हम पुष्पा कार्यक्रम से जाय के आज्ञा चाहै छी। अहाँ सब देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।